भौजी आ ये लड़की के देखने छियै यहाँ? बाप रे बाप, हम नहीं देखने छियै, लेकिन अगवा जे है ना, जे कहलक एक नंबर लड़की है। सुंदर है ना? जेहने हम छियै तेहने लड़की है ना? अरे my, सुंदर सुंदर पर सुंदर छै, जेना अहाँ छियै ने बौआ, ओहने लड़की छै, बुझ की चाही? खूबसूरत, स्मार्ट, 5 हाथ लंबा, गोर भूरा, तेहने लड़की हमरा अरे चाही। अहाँके कहै लए नहि पड़त, बुझलियै? तें से तऽ अहाँके लए कऽ जाइ छियै। हाँ हाँ अहाँके मन मे तऽ खनिये से लड्डू फूटैया, अगर देख लेबै तब केहन हैत? देखियो, आइ काल्हि के जमाना है कि लड़का लड़की फेस टू फेस देख ले है ना, तो लड़कियों के मन खुश भ जाए, तो लड़कों के मन खुश भ जाए। तऽ पता यऽ, शादी ब्याह बार बार नहीं होय है, एक बेर होय है की? हाँ, ई बात अहाँ सहिए कहै छियै, बुझलियै? बुलेट बाबा नहि रे, बेटी छियै, बुझलियै? अच्छा, लड़की के बाबू के नाम है बुलेट बाबा। हाँ। अच्छा चलू। अहाँ बिंदास रहिए ना, बिंदास चलिए। देख लै छियै जाके, अपना मन से देख लेबै तऽ मन के संतुष्टि मिलतै। हाँ हाँ अखन तक बटुआ लेट कऽ देलकै, कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै, खा नहि पबै छियै। हम सब छियै रेडी कऽ देने। नमस्कार। नमस्कार नमस्कार। रेडी? हाँ हाँ एलहुँ। रास्ता में कोई दिक्कत तऽ नहि भेल आबऽ मे? की कहू, तते दिक्कत भेल, ओ बान्ह पर जे माटी गिरा देल छै नया नया, एते एते थाल पानी सब है, केना केना कऽ कऽ हम सब एलहुँ। हमरा सबके रास्ता खराब छै। बढ़िआँ से बैठियौ। बैसै छी। बैठबै नहि जादा टाइम, लड़की के देखा दियौ, कियाकि हमर देवर के मन में बड़ी लड्डू फूटैया। आब कतै जे जेबै, तब घरबैया हिसाब से चलबै ने। हाँ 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 लिए या पानी पीबियौ, लड़की देखा दै छी। अच्छा अच्छा, जे है से करू, कनी जल्दी एक मिनट। जल्दी। ठीक छै। हाँ हाँ हम लबै छी। अच्छा, लाबू ने बजा। देवर जी। ये हाँ? जे बाप एते सुंदर है तऽ लड़की एकरे नहीं होते 5 हाथ लंबा ना? वही ना, झूठो से अहाँ हमरा रास्ता में तंग तबाह कर देलियै। भौजी, लड़की नीक हेतै? लड़की नहि, देखियौ, हम जेहन छी ने, चाहै छी हमर देवर जी के ओहो से हमरो से ज्यादा सुंदर लड़की मिले। ताहि दुआरे ने अपने से एलियन देखे ले, अपने से देखने सुनने रहबै तऽ नीक रहतै ने। आइ काल्हि में केकरो पर भरोसा नहि, विश्वास नहि। फोटो में देखा रहत करिकिया लड़की, आ ओकरा गोर कऽ देत, साफ कऽ देत। सही कहलियै, हमरो गाममे एना करलकै। लड़की रहत भुटिया, ओकरा लंबा कऽ देत फोटो में। हाँ। फोटो पर कभी भरोसा नहि करे के चाही। नहि, अहाँके भैया कहलक जे की देखतै लड़की, हमरा आरके देखलियै, ओ चाचा जी छै ने अगवा, ओ बहुत बढ़िया बढ़िया, मतलब कि अच्छा। शादी अच्छा। कराबै। आबि गेलखिन, आबि गेलखिन। हाँ, लेल जाओ, पहिले पानी पियो। बाप रे बाप, गिलास तऽ कनिके टाटा है, कनिया और नमहर लऽ लेतियै ना। भऽ गेलै, भऽ गेलै। अहूँ पियौ, अहूँ पियौ। हम पी कलियै यऽ। है। अहाँ टेंशन नहि अच्छा। लियौ। अच्छा अच्छा। पहिले हिनका सबके जल पटा दै छै, अहाँ सब पहिले जल पटबियौ। अच्छा अच्छा। हाँ हाँ लिअ लिअ। पटाबियौ। कनिके टा गिलास में पानी ले, कनिया और ऐसे नमहर नहि छै? ओ छलैया। अच्छा। लेकिन जहाँ मिल गेलै तही लऽ कऽ चलि। हाँ हाँ ठीके है। हम चाय के जोगाड़ करै छी। हूँ हूँ हाँ, अपने सब जल पटबियौ। चाय पानी छोड़ू ना, लड़की के बजाबू ना, लड़की के देख लेबै, चाय नाश्ता तऽ होइते रहतै। लड़की पसंद भऽ जेतै, बुझियौ मुँह मिठाते। ओ तऽ बढ़िआँ नहि भेलै, लेकिन आब अपने कहै छियै तऽ एते किया धर फड़ै छी? धरफड़ाई के नहि, देखै छियै मौसमो खराब है, मेघ लागे, कहीं बारिश उरिश भऽ जेतै तऽ दिक्कत भऽ जेतै ना। घर ठीक छै। दुआर में सब ओहिना छोड़ के एलियै। आ कहलियै अहाँ तऽ जानबे करै छी, हमरा घर में कोई नहि, एकटा हम छी, एकटा हमर भाभी है, आ भैया तऽ हमर विदेशे में रहै है। ताहि लऽ के बड़ लड़की के लेने आउ, लेने आउ। जल्दी लेने आबू लड़की के। स्वभाव से तऽ बढ़िया लागि रहल है, घर परिवार नीक है ने, खानदानो सब नीक हेतै कऽ। चलो। कते टाइम लगा देलखिन। सही में कहै छियै एकदम। बैसू बैसू, आउ। कते टाइम लगा देलियै एखन आबै में? की करबै, घरे अगना है। खुशी रहू बुच्ची, खुशी रहू। धिये पुता सब है। कहलहुँ लड़की के बजाबै ले ना, तऽ अपना पोती के बजा लेलियै। जा, ये है हमर बचिया छै। हाँ, ई अहाँके बचिया है? हम तऽ कहलियै यहाँ के पोती है कन। भौजी, ई की देखै छियै? कितने टाकन भुटिया छौड़ी है कन, एकरा से हमर बियाह होतै? कनिको मैच करतै जोड़ी? बाप रे, हम की सपना सब सोचने रहियै, कते हैं? बड़का बड़का से देखियौ। आगुआ तऽ कहने रहे कि बड़ चिकन लड़की है, एकर 5 हाथ लंबा है, कने देखियौ तऽ भुटिया एक बित्ता के है। कहू तऽ, 10,000 रुपया देलियै अगुआ के, पर कुश्ती फूटे। ए। हाँ। हमर चुनमुनिया तते नीक छै ने, अहाँ जे लऽ जेबै, अहाँ घर में जायत, 5 टोल के लोग देखे ले आओ। अच्छा अच्छा। हाँ। से तऽ बुझलियै बुझलियै। तते सुशील, तते व्यवहारगर, तते विचारगर है। इहे एकेटा अहाँके बेटी है? हाँ, एकेटा है देव दुनिया में। बौआ। हाँ। ई तऽ कोनो कोना में घुसतै तऽ घुसले रह जेतै, ओ तऽ अहाँ तऽ उ खोजते रहबै। कतौ बाजारो हाट लऽ के जेबै तऽ जेना बुझाइ कि बच्चा के लऽ के जाइ है कोइ। हाँ। बाजार हाट जेबै तऽ ओकरा गोदी में उठा के लऽ के जाय लए पड़त। आँय, तब तऽ एगो बाल बच्चा हेतै, एक एक हाथ में एक अपन घरवाली के, एक हाथ में बच्चा के लए के जायब बाजार। चुप करू, बैसू बैसू। आब आयल छै तऽ केना के कहबै कि नहि करब, बैसू। आ हे। हाँ। देखियौ, हमरा जे चुनमुनिया के लऽ जेबै ने, कनियो जगह में धऽ देबै तऽ एकदम बैठल रहत। हाँ हाँ, से तऽ ठीके है। कनि सामने करू ने लड़की के। हाँ हाँ बौआ, ए की पूछबै ओकरा से? अभी ई तऽ पूछू। कुछ पूछताछ करे पड़तै ना। की नाम भेल अहाँके? चुनमुनिया कुमारी। चुनमुनिया कुमारी? हाँ। बाबूजी के की नाम भेल? बुलडोजर बाबू। बुलडोजर बाबू। हो, आ माय के तऽ जरूर जेसीबी नाम होत। आँय? हाँ हाँ, जेसीबी, हाँ। हो, ई अहाँके माय भेल? हाँ, ई हमर माय छै। ठीक है। कते पढ़ल लिखल छियै? पहिला में पढ़ली आ मैट्रिक में पास केलिए। ओ, और खाना पीना में कथी सब बना लै छियै? सब कुछ बनबै छियै, दालि भात सब्जी बना लै छियै, मीट मछली बना लै छियै। ओ, सिलाई कटाई बुनाई सब? सब कुछ करै छियै, कऽ लै छियै। ओ। ये सबटा एना- एना- सबटा एना गुण वाला। हमरा बेटी में छै, बुझलियै? अच्छा। अहाँके घर में जायत ने तऽ फलल फूलल कऽ के रखत। ई नहि कहबै जे हाँ हमरा घर में एगो चलि एलै तऽ बिना लुरि वाली, से नहि बुझियौ। पूरा लुरि छै हमरा बेटी के। उमर कते भऽ रहल है? उमर ज्यादा नहि छै, 14 साल छै। है, केहन बात कहै छै? 14 हाँ साल। हाँ, आधारो कार्ड में छै, आधारो कार्ड में। देखे में लगे है बगरी बनथिया, देखियौ कते छुपाबे है उमर के। आँय? आँय, कहै छै 14 साल। अच्छा, ओ सब छोड़ू, गाम कतऽ भेल? डोकापुर, डोकापुर। तोरी बहिनी हे। आँय? लड़की के देखै छै, लड़की हमरा आँखि मारै है। गै माय, गै माय, हम जे हमरा जे देखै लए आयल रहे अहाँके भैया, हाँ। एना मुड़ी गोतने रहियै आइ। आ देखियौ ने, आँखि मारै जे, देखियौ हे। हमरा दादाजी के की नाम भेल? सबके नाम पूछबे कर बाबू, की भेलै दादा के नाम? बिसरि गेलही सोटा वाला। हाँ। की भेल बौआ? ए भौजी। आँय? लड़की से पूछै छै कोनो बात, एना एना कनखी मारे है कन। गै माय, हमरा तऽ हमरा लागैया तऽ लड़की 420 लगै है कन। ओही तऽ हमरो लगैया। उहे तऽ। कहिनो करि कऽ एतऽ से निकलू। हूँ हूँ हूँ। हे। हाँ। पूछताछ भऽ गेल, काल्हि के आओर पूछबै? नहि, भऽ गेलै। खाली कोनो लड़को सबसे चक्कर उकर चले है? लड़का से? हाँ। ज्यादा कहाँ रखले छियै, एके दर्जन छियै। बाप रे बा। ये भौजी, चलू चल चल यहाँ से। यौ बुलडोजर बाबू, जाइ छी हम, अहाँ घर में रिश्ता नहि करब। चल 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 एतऽ से। सुनू नहीं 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 नहीं। सुनू सुनू सुनू। किया यौ, किया? नहीं नहीं, हम नहीं करब। बाप रे बाप। कते सुंदर अहाँ के बेटी है जे मत पूछू, देखते मात्र हमरा पसंद भऽ गेल। अहाँ सुंदर तऽ हमर बेटी छेबे छै। हाँ हाँ हाँ, लाखों में एक देवर है। या राजकुमार, अपन देवर खातिर राजकुमारी खोजब कि वएह एक दर्जन वाली के खोजब? ई राखू। ये हमर ई बेटिया कनको मैच करे है, देखियो त। देखियौ तऽ। ई हमरा डारो बराबर नहीं है, एकरा दीटा केना है, केना रहते देखियौ तऽ, हमरा केना साथे? रहतै? बुझै छियै, हिनका अगाड़ी में अहाँ चारि आना छियै। बुझियो बुझियो, हम ही नहीं जाइ छियै यहाँ चारि आना। अहेके मनमे लागैया आइ हमर देवर सब तऽ सब सुहाग राति केना मनैतै? अरे ऊ तऽ ऊ छोड़, धिया पुता होते तऽ कते छोट छोट ई अपने गति के भुटियो तो ओहि बिल में घुसते, ओहि बिल में घुसते, ओहि बिल में घुसते, साला माथा खराब हो जायत खोजत खोजत। चल एतऽ से, हम नहि करब अहाँ घर में रिश्ता यौ। नहीं, नहीं, चलो भाभी, चल चल चल। नहीं नहीं बाबू। नहीं नहीं, हमें भुटिया से नहीं करब बियाह। मैडम जी, हमर चुनमुनिया तते सुंदर है। सुंदर। एकरा देखै लए देखियौ लोक ताल लागल है। ताल लागल छै। अहाँके देखै लए ताल लागल। अहाँके एकरा कोइ नहि देखै लए। देखत। ठीके या लोग देखै लए आयल ये ने तऽ दोसरा जगह अपन शादी आ कर देखे देब। ला किया एते बानवीर जे है, बौनी जे है, तऽ देखे ला नहि एते। एहन बोलि हमरा उमर बेटी के कम है, उमर कम है, 24 साल। 14 साल। 44 साल उम्र भऽ रहल है आ 24 साल है। चल, नहि करबै, नहि करै छियै एकरा 44 सब। बरस के हाँ, चल, जाउ चल, जाउ जाउ। जाउ, नहि करब तऽ नहि करब। पड़ल नहि रहतै, साग नहि है। कहने छली ओ चप्पल पेन्ह के आबो, बड़का ऊँचका वाला कि छोटका पेन्ह के अयलै? तऽ बाबू इएह वाला खरीद देला छै ने तऽ। बाबू के बच्चा हैं? तऽ बाबू के बच्चा ने छियै की? कहने छली आ पुछियौ ने जे की बाजि देलकै 12 टा कथी एक बाजि देलकै? दर्जन जे भागि गेलै। कहता। बाप रे बाप। केहन लड़की से हमरा बियाह करबै छनि आँय? ओ सार अगुआ के नीक नहि होते पिलुआ फरते कोरी फुटते लखवा धरते फरबे हाँ? करतै एते सुंदर स्मार्ट हम जिया से एकरा भुटिया से बियाह करबै छै कहीं मैं जरूर ओकरा बाप से घूस लेन हेतै ओ सार अगुआ सही कहलिए कहीं मैं गे मैं हम सोचलू कि हमर देवर खातिर राजकुमारी हेतै ओतऽ दाय गे दाय देखलू जे तऽ चूहो के बच्चा नहि रहै बाप तू ई रे बात बाप। करै छ हमरा तऽ देखते मात्र हमरा शॉट लागि गेलै हमरा लगलै कोनो धिया पुता है ओकर पोती है हाँ। हमरा की पता कि लड़की उहे अगर पता रहते जे लड़की उहे है तब तऽ घटकैती करे जेबे नहि करती देखा सुनी करे ले देखियौ खैर छोड़ू एहि लगन में हम बियाह नहि करब कोनो बढ़िया लड़की देख के नीक जकाँ पसंद कऽ के हम अगले लगन में बियाह करब ओते धरफाई नहि है हमरा कोनो जादू बन नहि भेल हन हम बूढ़ नहि भए जाइ छी बौआ भाग तऽ हम दुनू गोटे गेलू देखै लए अगर ओकरा बात पर रहतू तब की हेतियै तऽ अगुआ के बात पड़े दी तब तऽ गर्दन में हमरा ढोल बन्हा जायत अच्छा ठीक है जाओ जाओ अंदर अहाँ सबके टुकुर टुकुर मुँह तकै छलियै देखलियै हमरा साथे कते धोखाधड़ी भेलै ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी अगर बेटीके बियाह करै छी चाहे बेटाके बियाह करै छी तऽ दुनू लड़का लड़कीके सामने फेस टू फेस देखा सुनी करवा दियौ ताकि काल्हिके दिनमे ई नहि दिक्कत भऽ जाय कि लड़काके लड़की नहि पसन्द होय लड़कीके लड़का नहि पसन्द होय ऐसे ई होतै कि बियाह तऽ कऽ देबै जबरदस्ती लेकिन जिंदगी भरि दुनू प्राणीमे लड़ाइ झगड़ा होइते रहतै ताहि दुआरे जे गलती हमरा साथे ई सब केलक एहन गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो नहि करब।